दूर छै देखी बाबू बहिन, हम बाबू तऽ देखे लेने छलियै लड़का के, एहि दुआरे तोरा लऽ जाइ छियौ, तूहो देख सुनि लिहे बढ़िया से, बुझलही? हाँ। तोरा पसंद हेतौ तभिए हम अपना बहिन के विवाह करबै ओहि उ तऽ हमरा पसंद हेतौ तबे करबै। के ते बाबू, तू हमरा कतौ जाके भसा देना छ, से बुझै छ कि नहि बुझै छ? उएह दुआरे तोरा लऽ के एलियौ हन दाइ। बेटी। उहे चीज हम ना तू अपन अपना बहिन के पसंद साथ से नहि करबै। हुअ देबै। हाँ। दाइ, हम ई नहि चाहै छी तू जेना छै ओना हमर छोटकी बहिन रहे, बुझलही? हम चाहै छी हमर छोटकियो बहिन एकदम खुशहाली में रहे। ताहि खातिर तऽ तोरा आरके गप हम विश्वास नहि करलियै, कहलियै अपने से जेबै देखै लए। हाँ गे बेटी, जा। अरे हम तऽ फंसि गेलियै, की करियौ धरफड़ में बियाह कऽ के तोरा। दाइ, नीक जकाँ पूछिए लड़का के। होतै। आबि गेलियै, आबि गेलियै। हाँ। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। नमस्कार, बैठथिन। बाबू। बैसा बाबू, बैसा। हाँ हाँ, बैठ। बैस ना दाइ, बैस ना। बैठ बेटी। बैठी। आबे में कोनो कष्ट नहि ने भेल अहाँ सबके? नहि नहि, कोनो आहा, कष्ट नहि कोनो भेल। कष्ट नहि भेल हमरा सबके। ठीक से आ गेलियै। बाप रे बाप। पानी सब ला। बैठो ना हो आउ। कहलहुँ इएह हमर बहिन भेलै। अच्छा। बड़की बहिन इएह है हमर। हाँ हाँ। बड़की बेटी भेलन हमर। हाँ। अच्छा, बड़की बेटी। हाँ। हिनका से छोट बचिया के बियाह करती? हाँ। हाँ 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 हाँ। ओ, एते बेर भऽ गेलै, हम कहिया आबैथिन तब अयथिन, हम तऽ कहिया तऽ अयबे नहि करथिन। नहि नहि। अरे गाड़ी घोड़ा नहि मिलै छलै, ताहि दुआरे लेट भऽ गेलै, बुझलियै? लेट मिललै हन गाड़ी घोड़ा। ओ, तब आओर सब? और सब बढ़िया छै। हे। बाबू। हाँ बेटा। एकर माई तऽ ठीके, ओ के है, भौजाई है? नहि, ओ भौजाई हेतै। ए, आ ओ माय छथिन, हाँ, लड़का के। दालि आ पानि पीउ। होतै होतै, धन्यवाद। बुच्ची, कथी गुनधुन करै छियै? हम लड़का के माय भेलियै आ ई हमरा बेटा के भौजाई भेलै। हे, पुछलियै। कहलियै की हमर दाय एलै पहिला बार ना देखला, हम सब तऽ जानते छियै सब बात। बड़ सुंदर या बुच्ची। समधिनियो के नीने अइतियै रहे ने तऽ नीक। आहा हा हा, घर में बहुत काम धंधा रहे, केना लऽ के एतियै हुनका हम? आ माय के बात है के आँखि बनबेलियै तऽ माय के कतौ जाय नहि दै छियै हम सब। एहि दुआरे कहलियनि जे तीन गोटा सैरखिन, चारि आदमी रहै छै तऽ ठीक रहै छै। नहि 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 नहि, कोनो बात नहि, कोनो बात नहि। अहाँ खाली लड़का के बजाउ ने, लड़का के बजाउ ने। नहि, कनि चाय सब हुआ दियौ ने, नाश्ता सब। आहा, ओहि सबके कथी लए? चाय पानी छोड़ दियौ। ओ सब नहि छोड़। कनि भऽ जेतै, चाय पी लिअ ने। नहीं नहीं। नहीं, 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 नहीं। चाय पानी। लाओ लाओ, लड़के के बजा के लाओ। बौआ के नीन आइयो। जै काम एलियै, अरे उ काम भऽ जाय के चाही। हाँ बेटा, हाँ। बौआ के तैयारी कऽ के नेने आयब आ सबटा बात, अहाँ भौजाइ छियै ने, सब बात सिखा देबै जे दादा लुब लुब टुब टुब नहि करै लए। ठीक छै माँ। जा। दाय। हाँ। कहलियौ कि लड़का आबै है कन, लड़का से तू ठीक से पूछ लिह, बुझल? हाँ, खरियार के पूछ लिया बढ़िया तरीका से, नाम गाम सब चीज। केना की है कन, कते लोग पढ़ै है नहीं है कन, उ सब आबै बात है, आबै है, जा। ठीक है। चलू, आउ, गोर लागू। गोर लगै छी। हाँ, आनंद रहू, आनंद रहू। गोर लगै छी अहूँके, गोर। हाँ हाँ। बैठू बैठू यहाँ बैठू। आओ। आ भैया, तू एतऽ बैठ। नहीं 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 नहीं, बैसे जा। बैठ दे बेटी। तू आ ना, एतऽ आ ना। नहि नहि, ठीके कहै छथुन। हाँ, एतऽ बैठल रह ने तू। पूछ लियौ जे पूछे के है। की लड़का पसंद हो? हाँ, देखे ला तऽ सुंदरे है। नीक है ना? हम्म। पूछी ना कुछ कुछ। पूछ सकै छै, पूछ। कथी नाम भेल? हे, ढोरबा नाम भेलै हमर, ढोरबा। ढोरबा। ए, कते क्लास पढ़ल छियै? ए, ए, मैट्रिक के मतलब ए, एक क्लास बढ़ि जाय तऽ की कहै है? इंटर, इंटर। इंटर में, इंटर में, हाँ। ए, इंटर में, तब तऽ बढ़िया छै, बढ़िया से पढ़ू लिखू। हाँ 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 हाँ। यानी कि जे बात अहाँ सबके पूछे के यऽ सब बात पूछ। बढ़िया बात है कन, बुझलियै? डिग्री कुछो के लऽ ले तऽ बढ़िया रहे कन। आजकल जे नहीं रहे पढ़ाई लिखाई में से तकरा तऽ बुझते छै केहन गनीमत होइत रहे। करे है काम है ना? ओ तऽ कहै छै पढ़बे करै छै। इंटर के बाद बीए में जेबै आ बीए के बाद सीए में जेबै। आय, तऽ एकटा बात कहू तऽ, अखनी अहाँ पढ़िते छियै? आ हँ, तऽ पढ़बे करबै ने। आ की तऽ काल्हि भने जे बियाह करि कऽ कनिया के लाबबै तऽ ओकरा खियेबै कथी? देखियौ रे, एहिमे खुआबे वाला कहाँ बात है? तऽ रे, सरकार जे है सब गोरे के छठियारी से लऽ कऽ कठियारी तक के खर्चा दऽ रहल छथुन। ए। जेना कोटा में चाउर देखियौ, गहूम देखियौ, किरासन तेल देखियौ, स्कूल में धिया पुता के खिचड़ दै छै, घुघनी बादाम दै छै, आय ए, बच्चा जे होइ है ताहिमे पाइ दै छै, तऽ हर योजना में सरकार दैते है तऽ फेर कमाए के कोन जरूरी है। नहीं तऽ हम से- देखियौ एना सुनू हमरा भैया। बहिन के कहै के मतलब इएह है, हाँ। काम धंधा नहीं करबै तऽ फेर केना रखबै? हाँ। करबै, किछु किछु काम करबै। तऽ एना एना सुनू ने, सब कुछ तऽ सरकारे पर नहि ने भऽ जेतै। काल्हि भने अहाँके उएह ने। धिया पुता हैत, काल्हि भने धिया धिया पुता के पढ़ेबै लिखेबै, मानि कऽ चलू पढ़ै लिखै के सरकार दए दै छै ने। हाँ। हाँ, तऽ एना सुनू ने, हमहूँ से कहै छी, तऽ काल्हि भने जे अहाँके बेटा बेटी हैत तऽ ओकर बिहो करे के होतै ने, ओ तऽ सरकार नहि देतै। सही। से तऽ बियाह ला कमाए पड़तै। हाँ। कमाए पड़तै कि अरे नहि अपन पड़तै? परिवार चलबै के लिए कोनो ने कोनो तऽ बियाह हो काम जेतै धंधा ने तऽ तऽ करिए अपने पड़तै। कमेतै आ खतै। सब देखियौ, अहाँ जे एतेक पूछै छियै से अखन पढ़ाइ लिखाइ करै छै, ओहिके बाद अगला जे छै से अपना काम धंधा के नौकरी के सेहो हाँ, तऽ तैयारी से करै कहू छै ने, हम डिग्री लऽ लेबै तकर बाद हम कमायब, से कहियौ ने। हाँ हाँ, डिग्री लिए के बाद जे कमेनाइ चालू कऽ बौआ देबै। रे, हाँ। चलू, दादा बड़ जे सुंदर, बड़ जे सुंदर। फैक्ट्री में काम करै छै तऽ उ बता दहुन ने। हाँ, बता दियौ बौआ। दादा के मरने के बाद तऽ तोरे जे छै से नौकरी हेतौ ने। हाँ। बाबू, बाबू हमर जे कहै छलै दिल्ली में काज, जींस फैक्ट्री में। ए। अच्छा। हाँ हाँ। कपड़ा के काम करै छलै, कपड़ा के। हाँ हाँ, तऽ उ जींस तऽ मरि फैक्ट्री गेलै में- नहि? जींस फैक्ट्री में हाँ, आए थे हिनकर दादा, यानी कि दादाजी हमर मरि ससुर। गेलखुन तऽ ओहि जगह पर हमरे सेटिंग हुए वाला है। चलू, बड़ बहुत बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आँय, ई के छी? बहिन छी? आँय। के लेगी? हम के छियै से हम अपने कहि देब, अहाँ और ओते औगताउ नहि। के छी? के छी अहाँ? के छी बुच्ची? बुच्ची, अहाँके हाथ जोड़ कऽ कहै छी, अहाँके आइ आबैके जरूरी छलै, अहाँ चलि जाउ। अहाँ अपना हमरा? चलि जाउ। हमरा तऽ आइए आबैके जरूरी छलै। बाप रे, हमरा बेटा के रिश्ता अइले हन, अहाँ रिश्ता अच्छा। मे छै से की करै लए एलियै? हाँ? तऽ की भेलै? ढोलबा जी, प्यार ककरो सँ, शादी रिश्ता ककरो सँ, ई सब की भऽ रहल है? नहीं ना बाजियो दाई। कथी? नहीं बाजू। प्यार हम ककरो बजबै और सब कोई सुनते। नहीं बाजियो दाई, हे ई सब बात नहीं बाजियो, सुनि जेतै, रिश्ता लागल छै कैला ने। नहीं बाजू? आइ हम बजबै और सब कोई सुनते, टूटि जेतै रिश्ता। रिश्ता तोड़े ही ला आयल छियै। दाई, की सुनि रहल छी? बाबू, ई कथी कहि रहल छी लड़की? हमरा तऽ दिमागे नहि काम करे छौ बेटी। हमरा कथी बुझा रहल छै बुझला? की? ई लड़की ना एकरा से प्यार करै छै, बुझला? यहाँ से चुपचाप चलि जो। हाँ। बुझला कि नहि बुझला? हम चलि जेबै? हाँ। हर किज नहीं, हम अपन हक ल के रहबै। हम बता रहल छी एतऽ हम के छियै। के? के छियै अहाँ? के छियै अहाँ, कहू ने। हम अकर प्यार छलियै। हाँ। ए। मतलब? ई हमरा जाने मौज मस्ती करलके, घूमलके, फिरलके, संगे खेलके, संगे पढ़े छै, लेकिन ई आइ हमरा छोड़ के दोसर कोई जने शादी करे छै। ए। कतऽ के अन्याय देखू छै। हे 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 हे। ओकरा हम अपन मान के हम ओकरा सब कुछ देलिए, लेकिन ई हमरा छोड़ रहल छै। तऽ ई बात है ना, प्यार अहूँ करै छियै, अहूँ करै छी ना? हाँ। दुनू कोई करै छी। अकर सब फैमिली के पता छै, मम्मी लके, भौजाई, भाई सबके। जानै छै के छै हम से। सब नहि जानै छियै, ओहिना नहीं जे छै जानै हे, छियै। अहाँ चुप रहू। तऽ ये ना सुनू ना, पर्दा बाबू लाबियौ रुको, नहि। बाबू रुको ना, नहीं जानै छी अहाँ सब ना। हम सब नहि तऽ ये ना सुनू ना, अपन बेटा कपार पर हाथ दए क्रिया खाउ से नहीं जानै छी हम ई छौड़ी के। हाँ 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 हाँ, सही गप। की बाजै छी? अहाँ अपना बहिन के रिश्ता लऽ के एलियै हँ, आइ मे क्रिया खाय के की जरूरत ओ छै? हम अपन देखियौ। बेटी के जिंदगी बर्बाद कऽ दू अहाँके बेटा ओकरा साथ कऽ रिश्ता के? लऽ के एलै, लेकिन ओकरा और के हमरा दिया तऽ नहि था छलै ना। अहाँ के बेटा अभी हमर जिंदगी बर्बाद करे तऽ काल्हि भने ओकरो बहिन के जिंदगी बर्बाद कर सकै। सही बात। नहीं। सही बात कह रहल है ई एतऽ से लड़की। सुहर दे मुंह से, तू जाय चल जो, नहीं तो बात बहुत आगा बढ़ जेतौ। देखू ढोरा बाबू, ई प्यार कोन नया बात नहीं है, बहुते लड़का सब करे है। बहुते करे है तो ओकरा बहुए बना लिए हम। तऽ ये ना सुनू ना, तऽ अहाँके की बुझाइया, हम अपन बहिन के अथी कुआं में जाके धकेल दियै? ठीक छै, एक से मिनट, कहू तऽ, हाँ। एक ओकरा मिनट दीदी, हमर दिक्कत बात नहीं सुनू। होता यहाँ के। हाँ। अहाँ कथी खाली अभी प्यार तऽ बहुते लोग करे छै, लेकिन हम सबके बहु बना लिया, सबके बहु बनबे छै। ठीके छै, अगर ई बात अतऽ नहीं सॉल्व हेतै तऽ थाना में तो जरूर हेतै, पुलिस थाना में। तऽ की चाहै छै, इज्जत बर्बाद करे ला या सही सलामत हमरा अपन घर में ढुकबै ला? नहीं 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 नहीं, थाना में ई बात नहीं ल जइयो। अहाँके हाथ जोड़ै छी, अहाँ बात मानू, कुछ पैसा कौड़ी अहाँके बियाह में हम मदद करब। वाह, क्या बात कहै छै, जेहन मतार तेहने बेटा लगे छै हमरा। बाबू। जिंदगी हाँ बर्बाद बेटा। करके बाबू, हम पैसा। कहै छै रिश्ता के एते कैंसिल करा। बिल्कुल, तोर रिश्ता के हाँ, एहन हाँ। घर में नहीं करो बेटी का हम रिश्ता। ना, एहन बात नहीं करियो। ए जाओ, हाँ, यहाँ से। रे, रिश्ता हम करबै यहाँ के लड़की से। एना सुनू अरे ना, हट के रहू अहाँ। हम नहीं करबै। इहे जे अभी अक्कर मतार कहलकै कि पैसा ल दऽ के ई मैटर के साफ करू। हमर प्यार देखियौ तऽ- पैसा पर बिके वाला नहीं है, ई बात अहाँ अपन दिमाग पर राख लू। हम लड़बे अपन हक के लागी। यो बौआ यो, अब की होतै? लड़की देखै छै कते बजै है से। चुप रहू ने, सब बात हम सलेट लेबै। बाप रे बाप। ए, चल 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 चल। चल बेटा, चल चल चल। चल चल। यो रुकियो। ए, ए, रुको। ए, कत्ता रुकिए, कत्ता रुकिए? हे, लड़की ओनाहिते बजै ए, छै। ए, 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 हमरा लग पूरा चलियो सबूत ने, छै, हम कुछो एकरा नहि से नहि बाजि रहल बात छियै कर। झूठ। आब देखी जे आयल रिश्ता जे छै से दूरा पर से वापस चलि एतै अंगना से, टोला मोहल्ला के लोग की कहतै? चल। रुकियो ने, रुकियो ने। हे, हे, रुकू ने। है कथी रुकिए? कोनो दोसर लड़की के अहाँ जिंदगी अरे बर्बाद वो कऽ ककरो- देब, आ हमरा बहिन से बियाह करब अहाँ? हेतै तऽ हम पुलिस केस करबै। ए, तोरा की बुझायो? तोरा की बुझायो? कथी बुझायो हमरा? प्यार मोहब्बत केली तऽ इंटरटेनमेंट के लेल, बुझली कि नहि? कथी? घर के रानी बने के सपना मत देख। बहु बने के लागे, तोरा तनी अपन जिंदगी गुजारे के लागे प्यार करने छलियो। इंटरटेनमेंट लगे लागे नहीं। अहाँ टेंशन नहीं लू। है, हम टेंशन नहीं। प्यार मोहब्बत कथी खेल बुझाई अहाँ? खेल बुझा रहल है एकरा। एक रात खेल लेलियै, अथी कर देलियै। लड़की कथी बुझाई? खेलौ ना। दाइ, उ थोड़ा निर्लज बेशरम। सुनू नहीं ने। तन है कथी अहाँ बाजब? कहलहुँ कि अहाँ की बाजब? दिमाग थोड़ा कनी घसकल छै। है चुप कर रहू अहाँ पूरा सब। फैमिली के घसकल लिया ओकर नहीं, जाओ यहाँ से। हाँ, चल। चल बेटी, चल। चल बाबू। ए, चल चल चल। ए, अहाँ चल, हटो। सुनू ने समधी, समधी। कोन समधी? केहन समधी? खबरदार, हमरा सिवा तू दोसर कतौ रिश्ता नहीं कर सकै छी, बुझली? तोहर शादी हमरा जन हेतै, ऊ काल्हि। अते बात याद करके रख और रेडी भऽ के रहिया। एंड हाँ, दिस is my order. हैं? अब की होते? उ छोड़ी तऽ हमरा पीछे हाथ धो के पड़ल है। हाँ, केकरो जिंदगी के साथ तू खेलवाड़ करबी तऽ की तोरा छोड़ि देतौ? सही उ लड़की करै छै जे तोरा जिंदगी में आवे के कोशिश करबो। सबटा गलती तोरा में छौ, लड़की में कोनो गलती नहीं छै। बुझलियै अपन मुँह? हाँ। बदमाश। देखलियै सब्सक्राइबर बाबू, हमर माय ठीके कहलकै, केकरो जिंदगी के संगे खेलबाड़ नहीं करे के चाही। जे गलती हम केलियै से गलती अपने सब नहीं करब। जखने ओकरा संगे प्यार करियौ तऽ ओहि बातके निभबियौ।